नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। नववर्ष 2079 शुरू, एक दोसर में शुभकामना आदान प्रदान कयल जा रहा। सिरहाक ऐतिहासिक स्थल फुलवारी आ राजा सलहेशक मंदिर में मेला, हजारों दर्शनार्थीक भीड़। अध्यादेश आइन क प्रहरी भर्ना करबाक मधेशक आंतरिक मंत्री शाहक चेतावनी, बैसाख 30 गते भीतर प्रहरी समायोजन कर अल्टीमेटम। बड़का राजनीतिक पार्टी सब देश के असफल राष्ट्र में धकेल प्रयास कर रहल राप्रपा अध्यक्ष लिंगदेनक आरोप। आ नेपालगंज में कार के ठक्कर से 3 गोटे के मृत्यु प्रकरण में दोषी ऊपर कार्यवाही के मांग करैत पीड़ित के परिवारजन तथा स्थानीय। आप समाचार विस्तार से। नया वर्ष 2079 शुरू भेल अछि। नया वर्षक पहिल दिन बैसाख 1 गते देश विदेश में रहऽवला नेपाली सब एक आपस में शुभकामना आदान प्रदान क नया वर्ष मनाबि रहल अछि। नया वर्षक अवसर में सरकार सार्वजनिक विदा सेहो देलक अछि। नया वर्षक अवसर में राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, सभामुख आ विभिन्न राजनीतिक दलक नेता सब देश विदेश में रहल नेपाली सबके शुभकामना व्यक्त केलक अछि। नया वर्षक अवसर में पिकनिक खाए जेबाक, विभिन्न स्थान में घूमऽ जेबाक, साथी संगे जमा भऽ कऽ खुशी मनेबाक आ मंदिर में जा कऽ पूजा करबाक नेपाली सभक परंपरा अछि। नया वर्षक दिन पशुपतिनाथ, जानकी मंदिर सहित में दर्शनार्थी के भीड़ अछि। विभिन्न स्थान में मेला सेहो लागल अछि। सूर्य मीन राशि से मेष राशि में प्रवेश होबला बैसाख संक्रांति के दिन मनायल जायवला नया वर्ष में स्नान दान केला पर पुण्य कमेबाक धार्मिक विश्वास अछि। मिथिलांचल में आइ नया वर्ष संगे सतुआइन पाबनि सेहो मनाओल गेल अछि। एहि पाबनि में चना, मकई, जौ, भटमास लगायत वस्तु के पीस कऽ आटा तैयार कयल जाइत अछि। ओहि आटा के सतुआ बना कऽ आइ के दिन मिथिलांचल में सतुआइन पाबनि मनाओल जाइत अछि। सतुआ शीतलता प्रदान करऽवला आ वर्ष भरि व्यक्ति स्वस्थ रहबाक विश्वास अछि। सतुआ के चीनी, शक्कर वा नून संग सेहो मिला कऽ खाय के प्रचलन अछि। घर के ज्येष्ठ सदस्य भोरे कुल देवता के पूजा करैत सबसँ पहिले कुल देवता के सतुआ चढ़बैत अछि। पूजा कऽ कऽ आनल गेल प्रसाद में मिला कऽ सबके सतुआ खुएबाक परंपरा अछि। सिरहा के ऐतिहासिक स्थल फुलवारी आ राजा सलहेशक मंदिर में लागल मेला में हजारों दर्शनार्थी सबक भीड़ लागल अछि। सिरहा के लहान नगरपालिका में पड़यवला सलहेश फुलवारी में नया वर्षक पहिल दिन हरेक वर्ष मेला लगैत अछि। मंदिर में नेपाली सहित हजारों भारतीय भक्तजन के सेहो भीड़ लगैत अछि। सलहेश के दलित जाति में से एकमात्र राजा मानल जाइत अछि। पड़रिया चौक से दक्षिण में रहल ऐतिहासिक तथा प्राचीन राजा सलहेशक मंदिर आ मंदिर के कात में फुलवारी रहल अछि। फुलवारी में एकटा हारम के गाछ रहल अछि। यह गाछ में बैसाख के पहिल दिन मात्र फूल फूलैत अछि, दोसर दिन ई फूल मुरझा जाइत अछि। सिरहा के विभिन्न ऐतिहासिक स्थल सब में परापूर्व काल से राजा सलहेशक याद में पूजा करऽ भक्तजन सब अबैत अछि। राजा सलहेशक मंदिर सब में सलहेशक संतति दुसाद पासवान जाइत मंदिर के पुजारी रहैत अछि। एहि दिन कथित उच्च जाति के व्यक्ति सब सेहो हुनका सभक हाथ से प्रसाद ग्रहण करबाक मेला के प्रमुख विशेषता रहल अछि। राजा सलहेश अपना से बड़का जाति के कन्या तत्कालीन मोरंग के राजा हिनपैत माली के बेटी दानावती माली संग विवाह कऽ बेर बेर अस्वीकार कयला पश्चात दानावती राजा सलहेश के याद में फुलवारी बनौने कहल जाइत अछि। सलहेश संग केने प्रेम के प्रतीक के रूप में हरेक वर्ष बैसाख 1 गते दानावती फूलक रूप में आबि रहल किंवदंती रहल अछि। अंततोगत्वा राजा सलहेश दानावती संग विवाह केला पश्चात तराई में अंतर्जातीय विवाह शुरू भेल कथा रहल अछि। राजा सलहेश अपना से गरीब आ मुसहर जाति के दीनाराम भद्री संग मित्रता केला पश्चात विपन्न संग मित्रता करबाक समेत परंपरा शुरू भेल कथा रहल अछि। मध्य प्रदेश के आंतरिक मामिला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह अध्यादेश आइन के भेलो पर प्रदेश में प्रहरी भर्ना करऽ के चेतावनी देलनि अछि। बृहस्पति नया वर्ष 2079 के शुभकामना दैत मंत्री शाह अध्यादेश आइन के भेलो पर प्रदेश में प्रहरी भर्ना कर चेतावनी देलनि। बैसाख 30 गते धरि संघीय प्रहरी एन आइन क प्रहरी समायोजन कर संघीय सरकार के ओ अल्टीमेटम सेहो देलनि। एहि अवधि में समायोजन नहि भेला पर अध्यादेश अनबाक हुनक चेतावनी अछि। नया वर्ष में नेपाल सरकार, मध्य सरकार लगायत तीनू सरकार के संबंध माने सुमधुर होइक। हम सब चाहि रहल छी कि संविधान जे अधिकार जे सुनिश्चित कैले है वो अधिकार खास करके आंतरिक मामला तथा संचार मंत्रालय के जे जोड़ल जे अधिकार है, प्रदेश प्रहरी, प्रहरी समायोजन, शांति सुरक्षा, संघ सरकार अविलंब मतलब समायोजन के प्रक्रिया आरंभ माने प्रारंभ करो, से हम अपेक्षा कैले छियै। अगर वो लोग जे अभी तक के स्थिति देखल जा रहा है अनिच्छुक है तो कुछ जैसे माने काम करे के दौरान में कुछ जटिलता सब अभी के जे एन जे है से अपने के जे अपेक्षा कैले है कि प्रहरी समायोजन हो गया के बाद में जे संख्या जे घटी रहती ओकर विज्ञापन निकाले के, तो हमरा लागि रहल अगर संघ सरकार ये आचार संहिता अभी लागला होला। मंत्री शाह संविधान देने अधिकार सुनिश्चित होबऽ के मांग कयलनि। संविधान से देल गेल अधिकार हिसाब से अपना सब काज करऽ नहीं पौला से कर्मचारी अभाव के सामना करैत आयल बतौलनि अछि। जे अभी तक कर्मचारी भर्ना के प्रक्रिया माने माने जैसे जब तक प्रदेश के शुरुआत नहीं होती तब तक जे भर्ना जे है अपने के जे संख्या जे है से पूर्ति करे के जे संघ सरकार के जे मैंडेट रही ते अनुसार अपने सब देख लिया। आंतरिक मामला तथा संचार मंत्रालय में करीब करीब 4 महीना सचिव न होला के वजह से अपने के काम सब रुक रहा। में के एकटा जे अपने के जे जे पदक सब जे है तैसे जोड़ल विधेयक अपने के हमरे सबके मंत्रालय से है, हम सब बाँटे के लागी जैसे ओकर जैसे एन आ गेल तरह कार्यविधि बना के अगाड़ी बढ़ावे के लागी एक माने सबे काम पूरा करे ला हम चाहत रही, लेकिन कर्मचारी के अभाव में अपने के हम सब संपन्न कर सकली। मंत्री शाह तीनों तह के सरकार भी समन्वय के अभाव देखल गेल कहैत संघीयता एलो पर बहुत बात व्यवस्थित होबऽ बाकी रहल बतौलनि। स्थानीय तह के निर्वाचन के लेल उम्मीदवारी घोषणा के नेता सब घर घर पहुँचऽ के अभियान शुरू केलक अछि। एहि क्रम में जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर में स्वतंत्र उम्मीदवारी घोषणा केने बलराम महतो सेहो घर घर पहुँचऽ के अभियान शुरू केलनि अछि। जनकपुर धाम के स्वरूप बदलऽ के लेल एहि बेर अपना मेयर में ठाढ़ भेल महतो के कहब अछि। जनकपुर धाम के विकास के लेल पैघ दल सब उदासीन रहल हुनक उपराग अछि। ओ नेतागिरी आ भाषण नहि भऽ कऽ अपना विकास करबाक प्रतिबद्धता जनौलनि। वो हम सर्वप्रथम ओहिके फर्स्ट क्लास कमी कमजोरी सब जे छै हमर हम सामाजिक और धार्मिक हिसाब में एहि हिसाब से हम बहुत आगाँ छी। हम एहि सब में ज्यादा हमरा कनि ध्यान बेसी रहैया, एहिके लेल अपने सब टेंशन नहीं लिअ। हम जगह पर पुगब तऽ हमर फर्स्ट ग्राह्यता मिल सकत। ओ आई नया वर्ष 2079 के अवसर में जानकी मंदिर में आशीर्वाद ग्रहण कऽ कऽ जनता के घर घर में पहुँचैत नया वर्ष के शुभकामना समेत व्यक्त कयलनि। महतो एहिसँ पहिने निर्माण व्यवसाय में छलाह, लेकिन ओ एखन अपना सब कंपनी से विश्राम लेने बतौलनि अछि। तहिना नेकपा एमाले के तरफ से जनकपुर धाम के मेयर में उम्मीदवारी घोषणा केने शिवशंकर शाह हीरा सेहो घर घर पहुँचऽ के अभियान शुरू कयलनि अछि। शाह आ हुनक समर्थक सब नगर के विभिन्न जगह के परिक्रमा करऽ के साथे स्थानीय सबके मत देबऽ आग्रह केलक अछि। ओहि क्रम में ओ नया वर्ष 2079 साल के शुभकामना सेहो देलनि। 79को सुखद उपलक्ष्यमा जगत जननीमा शक्ति भूमिमा माता जानकीको दर्शन गर्न जानकी मन्दिरमा गई उहाँको दर्शन गरी पूजा आजा गरी सम्पूर्ण उपनगरवासीको सुस्वास्थ्य दीर्घायु सुखी समृद्धिको कामना गर्दै हाम्रो सम्माननीय पूर्व प्रधानमन्त्री एवं श्रद्धेय पार्टी अध्यक्ष केपी शर्मा ओलीको जुन सुखी नेपाल सुखी नेपाली समृद्ध नेपालको जुन नारा छ, जुन सपना छ, त्यो सपना माता जानकीले 2079 मा पुरा गरून्। साथै हामीले हाम्रो जनकपुरवासीको उपमहानगरवासीको सम्पूर्ण सुस्वस्थ दीर्घायु उत्तरोत्तर तरक्की पार्टी से निर्णय कयल गेल अनुसार चुनाव के अन्य प्रचार प्रसार के काज शुरू कयल जायत ओ बतौलनि अछि। तहिना मेयर पद में उम्मीदवारी देबऽ के घोषणा केने जानकी राम शाह सेहो घर घर पहुँचऽ के अभियान शुरू कयलनि अछि। जनकपुर धाम के मेयर में उम्मीदवारी घोषणा केने शाह बृहस्पति दिन अपन कार्यकर्ता सहित नगर के विभिन्न जगह के परिक्रमा करऽ के साथे स्थानीयवासी से मत मंगने छलाह। ओ चुनाव जीतला पर जनकपुर धाम के मुख्य समस्या के रूप में रहल गंदगी व्यवस्थापन के काज नीक जकाँ हेबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि। आइ जे बेरोजगारी छै, जे अवस्था छै, जे सर सफाई के अवस्था छै, ओ पूर्ण रूप रूप से अहाँके जर्जर छै। शिक्षा के अवस्था देख लियौ, स्वास्थ्य के अवस्था देख लियौ, मतलब हरेक क्षेत्र के अहाँके जे है से एहिठाम देखल जाय तऽ अवस्था बहुत गंभीर छै, नाजुक छै। आइ राजधानी भऽ गेलै जनकपुर धाम, लेकिन राजधानी भऽ गेला के बावजूद भी जे एहिठाम के विकास होबक चाही, जे परिवर्तन होबक चाही, पूर्ण रूप से अहाँके भ्रष्टाचारी के रंग में रंगा गेल छै। नेता शाह जनकपुर धाम में हाले निर्मित शहीद गेट में भगवान राम के प्रतिमा राखल गेल प्रति आपत्ति जनौलनि। शहीद आ भगवान राम बीच कोनो संबंध नहीं रहल कहैत एकरा ठीक करऽ पड़त बतौलनि। जनकपुर धाम मध्य प्रदेश के राजधानी घोषित भेलो पर एतुका अवस्था में कोनो सुधार नहीं भेल हुनक कहब अछि। नेता शाह हाल वार्ड 7 के अध्यक्ष रहला अछि। जनकपुर धाम में टाइम्स बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड संचालन में आयल अछि। बृहस्पति दिन जनकपुर धाम में उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष जितेंद्र महासेठ टाइम्स बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड के उद्घाटन कयलनि। जनकपुर धाम महानगर पालिका आ नगरायण नगर पालिका के कार्यक्षेत्र के रूप में समेटित कृषि क्षेत्र के लक्षित कऽ कऽ संस्था संचालन में आनल गेल संस्था के अध्यक्ष अप्पू मंडल बतौलनि। ओहिमे अहाँके क्षेत्रफल कम चाही आ उत्पादन हदसँ ज्यादा। दोसरमे की है, ओहिमे सीजनली देखैके जरूरी नहि छै कि ई सीजनमे ई फड़तै। अहाँ कोनो भी सीजनमे कोनो भी तरकारी अहाँ निकालि सकै छी। तऽ एहिपर हमसभ अभी विचार करि रहल छी। संस्था के अध्यक्ष में अप्पू मंडल, उपाध्यक्ष में सदन कुमार गामी, सचिव में विशाल शाह, कोषाध्यक्ष में रमण शाह आ सदस्य सब में सरोज कुमार शाह, सौरभ गुप्ता आ मोहन कुमार शाह रहल अछि। टी फोड़ के षड्यंत्र भेल बतौलनि अछि। बृहस्पति दिन ललितपुर में आयोजित नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र के माओवादी ध्रुवीकरण तथा एकता कार्यक्रम में अध्यक्ष दाहाल एहन बतौलनि। ओ तत्कालीन नेकपा में रहल पूर्व एमाले के 80% नेता सब माओवादी जन आंदोलन के ऐतिहासिकता स्वीकार करऽ लगला बाद पार्टी में विद्रोह शुरू भेल बतौलनि। अध्यक्ष दाहाल तत्कालीन नेकपा में पूर्व एमाले के अधिकांश नेता सब आब के नेता प्रचंड कहऽ लगला बाद पार्टी फोड़ऽ के षड्यंत्र भेल बतौलनि। नेकपा में रहैत काल माओवादी के पंक्ति पैघ भऽ गेला पर पार्टी कब्जा माओवादी कऽ देबाक बतौने छलाह। अध्यक्ष दाहाल एखनो नेकपा एमाले में रहल अधिकांश नेता सब समाजवादी क्रांति के लेल तैयार ईमानदार कम्युनिस्ट रहल आ हुनकर सबके नेतृत्व सेहो करऽ पड़त बतौलनि। नेकपा एमाले के नेतृत्व पार्टी के नेता सबके प्रतिक्रांतिकारी आ प्रतिगमन के बंदी बनब बाध्य भेल आरोप लगौलनि अत्यधिक अछि। ठुलो सङ्ख्या 8-10 जना छोडेर अबको नेता अध्यक्ष प्रचण्ड हो हाम्रो भन्ने ठाउँमा पुग्यो। त्यसपछि षड्यन्त्र सुरु भयो, भयानक षड्यन्त्र सुरु भयो। अब आजकल तपाईँहरूले सायद सुन्नुभएको होला, एमालेका केही नेताहरूले भन्ने गर्छन् यस्तो केही समय रोकेको भए त प्रचण्डले सम्पूर्ण पार्टी खाइसकेका थियो नि। उनीहरूले भन्छन्, हामीले भन्नु पर्दैन। यो भनाइलाई विचार अध्यक्ष दाहाल देश भीतर आ बाहर प्रतिगमनकारी तत्व माओवादी के उपलब्धि के नष्ट करऽ चाहि रहल से आरोप लगौलनि। ओ माओवादी के उपलब्धि के सुरक्षित करऽ सब माओवादी एकत्रित भऽ कऽ लड़ऽ के समय आयल बतौलनि। जीवन मरणको प्रश्न छँदैछ। यो राष्ट्रको निम्ति र आम जनता जसले समावेशी लोकतन्त्रको, समानुपातिक प्रतिनिधित्व प्रणालीको, सङ्घीयता, लोकतन्त्र, गणतन्त्रको, धर्मनिरपेक्षता जस्ता कुराहरू बिल्कुल यो माओवादी आन्दोलनले स्थापित गरेका मुद्दा हुन्। तपाईँ हामीले रगत पसिना बगाएर नै यो भएको, अरू कुनै पार्टीले अथवा अरू कुनै विचारबाट यो भएको होइन। अध्यक्ष दाहाल सब माओवादी सब एकताबद्ध भऽ कऽ संविधान के रक्षा प्रतिक्रियावादी सबके परास्त कर सकबाक बतौलनि। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन थापा स्थानीय तह निर्वाचन में गठबंधन में रहल दल सबके स्थानीय पार्टी कमिटी में सहमति जुटन नहीं सकला पर ओहि जगह में तालमेल नहीं हैत बतौलनि अछि। बृहस्पति नेपाली कांग्रेस काठमाडौँ महानगरपालिका वार्ड 8 के नव वर्ष 2079 साल के अवसर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में महामंत्री थापा स्थानीय निर्वाचन में तालमेल कर अधिकार स्थानीय पार्टी कमिटी के भेल बतौलनि। गठबंधन के दल सबके बीच में देश भरि विमर्श चलि रहल उल्लेख करैत दल सबके बीच में स्थानीय स्तर में बात मिलला पर मात्रे तालमेल होबऽ के अवस्था अपन अपन निर्वाचन में लड़बाक बतौलनि। स्थानीय पार्टी कमिटी तालमेल नहीं केला पर उपरका तह तालमेल के निर्णय जबरदस्ती लाद नहीं पड़त बतौलनि। महामंत्री थापा व्यक्तिगत रूप में अपना तालमेल के पक्ष में नहीं रहलो पर पार्टी के निर्णय मानब बतौलनि अछि। मानेको छु, मान्नुपर्छ। पार्टीमा आबद्ध भइसकेपछि परिवार भने जस्तै भयो। परिवारमा बुवा आमा छोरा छोरी श्रीमान श्रीमती हुँदै गर्दा यता घुम्न जाउँ भन्ने मत हुन्छ, यो वर्ष यसमा खर्च गरौँ भन्ने मत हुन्छ, आफ्नो मत अरूलाई मनाउने कोसिस गर्छौँ। मानेनौँ भने कहिलेकाहीँ परिवारको एउटा निर्णयलाई हामी मानेर हिँड्छौँ। पार्टीका सन्दर्भमा पनि यही कुरा हुने हो। तर मलाई यो भनिरहँदै गर्दा पनि फेरि पनि के लाग्छ भने हामीले यसका बारेमा नेपालको लोकतन्त्रको दीर्घकालीन हितमा छ कि छैन भनेर यो विषयको बारेमा एउटा उचित समयमा छलफल गर्नैपर्छ, बहस गर्नैपर्छ भन्ने लाग्छ। यही सन्दर्भमा हामीले अहिले स्थानीय महामंत्री थापा नेपाली कांग्रेस पार्टी भीतर बृहत्तर एकता कायम कर परत बतौलनि। पार्टी उम्मीदवार के संबंध में के निर्णय सब नेता कार्यकर्ता के मानऽ परत बतौलनि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन पैघ राजनीतिक पार्टी सब देश के असफल देश के रास्ता में धकेल रहल बतौलनि अछि। बृहस्पति दिन पार्टी केंद्रीय कार्यालय धुम्बाराही में आयोजित पार्टी प्रवेश कार्यक्रम में अध्यक्ष लिंगदेन देश के पैघ राजनीतिक दल सब आ नेता सब देश के असफल राष्ट्र बनाबऽ चाहि रहल आरोप लगौलनि। पैघ पार्टी सब देश के असफल राष्ट्र बनाबऽ के काज में एक दोसर के सहयोगी बनि रहल अध्यक्ष लिंगदेन बतौलनि। ओ राप्रपा देश के असफल राष्ट्र बन नहीं देत बतौलनि अछि। हरेक दृष्टिकोणले एउटा असफल राष्ट्रको बाटोतर्फ जान लाग्यो। देशलाई असफल राष्ट्र बन्नबाट जोगाउनको लागि खास गरी ठुला राजनीतिक पार्टीहरूले र ठुलो नेता हुँ भन्नेहरूले पहल गर्नुपर्थ्यो, प्रयास गर्नुपर्थ्यो। तर देशलाई असफल राष्ट्रको बाटोतर्फ धकेल्नमा तिनै ठुला पार्टी हुँ भन्नेहरू र तिनै ठुला नेता हुँ भन्नेहरू नै संलग्न भएर उनीहरू नै यसको जिम्मेवार मान्छे र जिम्मेवार पार्टीको रूपमा देखा पर्न थाले। उनीहरू यथास्थितिमा रमाउन थाले मात्रै होइन, देशलाई असफल राष्ट्र बनाउने काममा उनीहरू एक अर्काको सहयोगी जस्तो बन्न थाले। त्यसैले देशलाई असफल राष्ट्र बन्नबाट जोगाउन कसै न कसैले प्रयास गर्नुपर्छ र कसै न कसैले आँट गर्नुपर्छ। अध्यक्ष लिंगदेन कांग्रेस, एमाले आ माओवादी केंद्र में राजनीति के पेशा व्यवसाय के रूप में लेवे वाला व्यक्ति सबके वर्चस्व रहल बतौलनि। राप्रपा में राजनीति के देश सेवा के रूप में लऽ देश के प्रेम करऽ वाला सब आबद्ध रहल बतौलनि। भ्रष्टाचार विरोधी सब अपन पार्टी में जुटैत जा रहल ओ दावी केलनि। एउटा किताबमा छन् राजनीतिलाई पेसा व्यवसाय मान्ने, राजनीतिलाई ओढ्ने ओछ्याउने, भान्सा टोयलेटको रूपमा उपयोग गर्न चाहनेहरू त्यतापट्टि छन्। राजनीति पेसा व्यवसाय होइन, राजनीति देश सेवाको एउटा सर्वोत्तम माध्यम हो भन्ठान्नेहरू, देशलाई माया गर्नेहरू, भ्रष्टाचार गरेर खानु आम। बृहस्पति दिन के पार्टी प्रवेश कार्यक्रम मार्फत चिकित्सक डॉक्टर राम प्रसाद उप्रेती, सामाजिक अभियंता सब जाला संग्रौला, जीता बराल, पूर्व डीआईजी मनदीप श्रेष्ठ, नेपाली कांग्रेस के महासमिति सदस्य रोहन राउत छेत्री लगायत 1029 गोटे राप्रपा में प्रवेश केने राप्रपा के प्रवक्ता मोहन श्रेष्ठ जानकारी दिलनि। निर्वाचन आयोग स्थानीय तह के निर्वाचन के संबंध में संशय व्यक्त कर अभिव्यक्ति सब नहीं देव आ राजनीतिक दल के नेता तथा कार्यकर्ता सबके आग्रह कलक अछि। बृहस्पति दिन आयोग में नियमित पत्रकार सम्मेलन में आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल स्थानीय तह के निर्वाचन के संबंध में शंका व्यक्त करऽ वाला अभिव्यक्ति सब नहीं देव राजनीतिक दल के नेता आ कार्यकर्ता सबके आग्रह कयल गेल अछि। पत्रकार सम्मेलन में प्रवक्ता पौडेल निर्धारित समय में स्थानीय तह के निर्वाचन कर तैयारी सब तीव्रता के साथ अंतिम चरण में पहुंचल अवस्था में स्थानीय तह के निर्वाचन के संबंध में शंका व्यक्त होबऽ जका अभिव्यक्ति सब देल गेल प्रति आयोग के ध्यान आकर्षण भेल बतौलनि। आगामी स्थानीय तह निर्वाचन के लेल आवश्यक 1,94,00,000 मतपत्र में से आइ धरि 39 जिला के 70,33,000 मतपत्र छपाई संपन्न भेल आ दैनिक 8 लाख थान मतपत्र छपाई भऽ रहल जानकारी देलनि। को पर्यवेक्षण गर्न चाहने राष्ट्रिय संस्थाका लागि 15 दिनको समय दिई पर्यवेक्षण अनुमतिका लागि गत चैत्र 13 गते सूचना प्रकाशित गरी आवेदन माग गरिएकोमा सो अवधिभित्र 65 वटा संस्थाबाट विद्युतीय माध्यमद्वारा निवेदन प्राप्त भएको छ। ती संस्थाबाट प्रस्तावित पर्यवेक्षकको संख्या 20,467 रहेकोमा पुरुष 11,694, महिला 8,482 र अन्य 291 जना हुनुहुन्छ। उक्त निवेदन उप जाँचबुझ गरी यथाशीघ्र आयोगले पर्यवेक्षण अनुमति सम्बन्धी निर्णय गर्नेछ। 4। प्रवक्ता पौडेल स्थानीय तह निर्वाचन में खटबला मुख्य निर्वाचन अधिकृत तथा निर्वाचन अधिकृत आ निर्वाचन कार्यालय के प्रमुख के लेल निर्वाचन संचालन तथा व्यवस्थापन प्रादेशिक प्रशिक्षण विराटनगर, धुलीखेल, पोखरा आ नेपालगंज में संपन्न भेल आ जनकपुर, हेटौड़ा, बुटवल, धनगढ़ी में बैसाख 2 गते हेबाक जानकारी देलनि। आयोग आगामी बैसाख 30 गते संपन्न होबला स्थानीय तह के निर्वाचन में आयोग आ संचार जगत संघ के समन्वय आ सहकार्य के वृद्धि करैत स्वच्छ, स्वस्थ आ निष्पक्ष, विश्वसनीय आ भयमुक्त वातावरण कायम कर निर्वाचन आचार संहिता के कार्यान्वयन में योगदान पहुंचाबे हेतु बीतल चैत 29 गते प्रदेश 1 के विराटनगर, गंडकी प्रदेश के पोखरा आ कर्णाली प्रदेश के सुर्खेत में मीडिया अभिमुखीकरण कार्यक्रम केलक अछि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा भूमि प्रशासन के क्षेत्र में रहल जनता के उपराग सबके यथोचित संबोधन करैत भूमि क्षेत्र के स्वच्छ, स्वचालित, पारदर्शी बनाब आवश्यक रहल बतौलनि। बृहस्पति दिन जग्गा प्रशासन में लिखित रजिस्ट्रेशन के शतवार्षिकी समारोह में बजैत प्रधानमंत्री देउवा एहन बतौलनि। ओ भूमि प्रशासन संबंधित सेवा में सुशासन अभिवृद्धि करैत भूमि के नाप जाँच तथा तथ्यांक सब में थप गुणस्तरीय आ विश्वसनीय बनाब आवश्यक रहल बतौलनि। प्रधानमंत्री देउवा जग्गा के लागत आ पुरान ऐतिहासिक अभिलेख सबके सुरक्षित सेवा व्यवस्थापन के प्राथमिकता के साथ आगा बढ़ावा जरूरी रहल बतौलनि। पुनर्संस्थापन गरी सरकारले आवश्यक तयारी सुरु गरिसकेको छ। सबै प्रदेश स्थानीय तहको समन्वय सहकार्यमा यो कार्यक्रम अगाडि बढाइनेछ। भू उपयोगको व्यवस्थापनको कार्यलाई सरकारले उच्च प्राथमिकताका साथ अगाडि बढाएको यस सम्बन्धी नीति ऐन जारी भइसकेको छ अनि नियमावली स्वीकृतिको चलनमा छ। छिट्टै यो नियमावली स्वीकृत गरी भू उपयोग व्यवस्थापनको कार्य तिनै तहको समन्वय सहकार्यमा अगाडि बढाइनेछ। यसबाट बाँझो उपयोगविहीन अवस्थामा रहेका जग्गाको व्यवस्थापन कृषि जग्गाको अनियन्त्रित ढङ्गले। प्रधानमंत्री देउवा जग्गा प्रशासन आम नेपाली सबके सरोकार के विषय भेल कहैत विगत में पहिचान होव छूटल वा पहिचान भ कसे हो जग्गा प्राप्ति कर से वंचित मुक्त कमैया, हलिया, कमलारी, हलुआ, चहुआ के फेर से संस्थापन करैत सरकार आवश्यक तैयारी शुरू केने आ एहि संबंधी ऐन जारी भ चुकल आ नियमावली स्वीकृति के चरण में रहल बतौलनि। पूर्व प्रधानमंत्री एवं नेकपा एकीकृत समाजवादी के नेता झलनाथ खनाल भूमि मापन के प्रक्रिया के अत्याधुनिक बनाब नहीं सकल गेल दावी केलनि। बृहस्पति दिन जग्गा प्रशासन में लिखित आ रजिस्ट्रेशन के शतवार्षिकी समारोह में बजैत पूर्व प्रधानमंत्री खनाल एहन बतौलनि। ओ मापन करऽवला प्रक्रिया में विकास होइत गेलो पर मापन प्रक्रिया एखनो अत्याधुनिक प्रविधि से होब नहीं सकल बतौलनि। पूर्व प्रधानमंत्री खनाल नया भूमि सुधार करऽ जरूरी भेल कहैत मापन प्रक्रिया के अत्याधुनिक बनाब जरूरी रहल बतौलनि। सकेका छैनौँ। हाम्रो देशमा अहिले पनि मेचीदेखि महाकालीसम्म हामीले हेऱ्यौँ भने जस्तो झापा जिल्ला जस्तो ठाउँमा नै कतिपय यस्ता बस्तीहरू छन् जुन बस्तीहरू 2012 सालदेखि। पूर्व प्रधानमंत्री खनाल देश अत्याधुनिक प्रविधि आइन का नया ऊंचाई मापन प्रणाली विस्तार कर में जोर दिलेन। भूमि व्यवस्था सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री शशि श्रेष्ठ संविधान में भूमिहीन दलित सुकुम्बासी के लेल जगह उपलब्ध कराब कार्य के शुरुआत भेल बतौलनि। बृहस्पति दिन जगह प्रशासन में लिखित रजिस्ट्रेशन के शतवार्षिकी समारोह में मंत्री श्रेष्ठ एहन बतौलनि। ओ एहि कार्य अंतर्गत सिंधुली जिला के दुधौली नगरपालिका अंतर्गत के मुसहर बस्ती में दलित समुदाय के जगह धनी पूर्जी वितरण कयल गेल बतौलनि। मंत्री श्रेष्ठ अनियंत्रित खंडीकरण के कारण कृषि योग्य जगह विनाश होइत गेल कहैत एहि के रोकथाम के लेल भू उपयोग नीति आ भू उपयोग ऐन लागू भऽ कऽ कार्यान्वयन में आबि चुकल आ भू उपयोग नियमावली पारित होबऽ के चरण में रहल बतौलनि अछि। भूमिको उचित व्यवस्थापन हुन नसक्दा कृषि कार्यले खासै उत्पादन दिन सकेको छैन। कृषि योग्य जग्गा एकातर्फ बाँझो रहन गएको छ भने अर्कोतर्फ अनियन्त्रित खण्डीकरणको कारण कृषि योग्य जग्गा विनाश हुँदै गएको छ, जसले गर्दा एकातर्फ वर्षेनी खाद्य पदार्थको आयात वृद्धि हुँदै जानुको साथै व्यापार घाटा बढ्दो क्रममा छ भने अर्कोतर्फ आबादी क्षेत्र बाँझो रहेका छन्। यसको रोकथामको लागि भू उपयोग नीति र भू उपयोग ऐन लागू भई मंत्री श्रेष्ठ अपन स्वामित्व में जग्गा रहल लेकिन लाल पुर्जा नहीं भेला से संपत्ति के अधिकार से वंचित नागरिक के सहज आ सरल रूप में घरे में पहुंचकर जग्गा धनी पुर्जा वितरण कयल गेल बतौलनि। विश्व स्काउट एशिया प्रशांत क्षेत्र द्वारा प्रदान कयल जायवला मेधावी योगदान उच्च पदक से नेपाल के पूर्व प्रधानमंत्री तथा नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली विभूषित भेला अछि। स्काउट के विकास आ विस्तार में महत्वपूर्ण योगदान के कहैत ओली के मेधावी योगदान से सुशोभित कयल गेल अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित एक विशेष सुशोभन समारोह में राष्ट्रपति विद्या भंडारी पूर्व प्रधानमंत्री तथा नेकपा एमाले के अध्यक्ष ओली के मेधावी योगदान उच्च पदक से विभूषित कयलनि अछि। विशेष सुशोभन समारोह में बजैत राष्ट्रपति भंडारी देश के हित में युवा स्वयंसेवक परिचालन के निर्धारण करैत नेपाल स्काउट के विकास में योगदान केला से सम्मान कयल गेल बतौलनि। शान्तिपूर्ण ढङ्गले राजनीतिक परिवर्तनका लागि नेतृत्व गर्दा लामो समय जेल जीवन बिताउनुभएका लोकतन्त्रवादी अग्रज राजनीतिक व्यक्तित्व पूर्व प्रधानमन्त्री माननीय केपी शर्मा ओलीलाई विश्व स्काउट सङ्गठनले मेधावी योगदान पदकबाट सम्मान गरेको विषयले हामी सबैलाई गौरवान्वित तुल्याएको छ। तहिना पूर्व प्रधानमंत्री तथा नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली स्काउट के आगा बढ़ाबऽ के लेल हौसला आ प्रेरणा देबऽ काज में आरो सेहो प्रोत्साहन मिलऽ के लेल मेधावी योगदान उच्च पदक ग्रहण कयल गेल बतौलनि अछि। हामीलाई अनुग्रहित पार्नुहुने विश्व लागि हौसला दिने, प्रेरणा दिने काममा अरूलाई पनि प्रोत्साहन मिलोस् भन्नका लागि मैले यो अवार्ड एक्सेप्ट गरेको हुँ। जहिले पनि जीवन अनुशासित हुनुपर्छ, कर्तव्यपरायण हुनुपर्दछ र मानवीय भावना सहितको जीवन हुनुपर्दछ र विश्व स्काउट के एहि तह के पदक से विभूषित होवला ओली पहिल नेपाली रहला अछि त विश्व में एखन धरि 11 गोटे ई पदक से विभूषित। कार के ठक्कर से 3 गोटे के मृत्यु भेला बाद दोषी ऊपर कार्यवाही के मांग करैत पीड़ित के आपन तथा स्थानीय सब प्रदर्शन केलक अछि। ओ सब कार आ चालक के प्रहरी नियंत्रण में लेलो पर कार्यवाही आ उचित क्षतिपूर्ति मंगैत टायर बारि कऽ बीपी चौक में प्रदर्शन केलक अछि। ओ सब प्रदर्शन कर चक्का जाम केलक अछि। चैत 27 गते कार नेपालगंज के बीपी चौक नजदीक रास्ता में चलि रहल 3 गोटे के ठक्कर देने छल। ठक्कर से 65 वर्षक समीना इंद्रसी, 5 वर्षक कसीम इंद्रसी आ 5 वर्षक अली इद्रिसी के मृत्यु भेल छल। बारा में बृहस्पति दिन जीप दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु भेल अछि त 13 गोटे घायल भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत जितपुर सिमरा उप महानगरपालिका वार्ड 21 आधारभार जंगल में जीप दुर्घटना भेला से 25 वर्षक लोकनाथ सोढ़ाई के मृत्यु भेल अछि। सेढ़ाई जीप के चालक रहल अछि। दुर्घटना में जीप में सवार 13 गोटे घायल भेल अछि। घायल में से 3 के अवस्था गंभीर रहल जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक राजेश थापा जानकारी देलनि। सुनसरी के दुहबी में ट्रक के ठक्कर से मोटरसाइकिल में सवार प्रहरी के मृत्यु भेल अछि। बुध दिन भेल दुर्घटना में पड़ि कऽ घायल प्रहरी हवलदार शिवचंद मंडल के आइ बृहस्पति दिन भोरे मृत्यु भेल प्रदेश प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। कोसी लोकमार्ग अंतर्गत दुहबी नगरपालिका वार्ड 8 में उत्तर से दक्षिण जा रहल ट्रक मोटरसाइकिल के ठक्कर देला से दुर्घटना भेल छल। नेपाल में पिछला 24 घंटा में थप 4 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 3342 परीक्षण में 4 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना पिछला 24 घंटा में 44 गोटे संक्रमण मुक्त भेल अछि। नेपाल में एखन 479 सक्रिय संक्रमित अछि। नेपाल यातायात व्यवसायी राष्ट्रीय महासंघ के नवनिर्वाचित अध्यक्ष विजय बहादुर सुवार सार्वजनिक यातायात क्षेत्र में रहल समस्या समाधान करऽ के लेल सरकार तत्काल यातायात प्राधिकरण गठन करऽ पड़त बतौलनि। बृहस्पति दिन ओ आब के सार्वजनिक यातायात सुरक्षित, भरपर्दो आ दीर्घकालीन सार्वजनिक यातायात बनाबऽ पहिल योजना रहल बतौलनि अछि। 10 अरब के स्वदेशी लगानी रहल सार्वजनिक यातायात क्षेत्र सब लगानीकर्ता, सरकार, जनता आ मजदूर मिल कऽ पूंजी के संरक्षण करऽ आवश्यक रहल अध्यक्ष सुवार के कहब अछि। नेपाल में खरीद कऽ आनल गेल गाड़ी चलऽवला 20 वर्ष के मापन अवधि वैज्ञानिक नहि भेल कहैत अध्यक्ष सुवार 20 वर्ष पहिने आनल गेल गाड़ी फेंकऽ आ आना के काज तत्काल बंद करऽ पड़त बतौलनि। सस्टेनेबल दिगो रूपको यो सार्वजनिक यातायात बनाउन हामी चाहन्छौँ। र स्टेट भयो, हामी भयो, चाहिँ मजदुर भयो, उपभोक्ता भयो, सबै मिलेर चाहिँ यसलाई कसरी बचाउने, यो राष्ट्रिय पुँजी, नेपालीको राष्ट्रिय पुँजी 10 खरबलाई कसरी बचाउने। आज इकोनोमिकली हेर्नुहोस् न कत्रो गाह्रो भयो। आज चाहिँ गाडी आयातमा रोक लागिसकेको छ। हामीसँग 6 महिनाको मात्र चाहिँ स्टक विदेशी मुद्राको स्टक छ। यो आधारमा हामीले त्यही भन्यौँ, चल्ने गाडी त कमसेकम चलाउन दिउँ। 20 वर्षको मापन वैज्ञानिक भएन। पछिला सरकार सिंडिकेट के नाम में समिति खारिज कऽ कऽ प्राली बनौलासँ यातायात क्षेत्र के पैघ समस्या भेल ओ आरोप लगौलनि अछि। जलवायु परिवर्तन से भेल प्रभाव सबके संबंध में जनचेतना फैलाव उद्देश्य के साथ शुभ यात्रा विश्व साइकिल अभियान के शुभारंभ कयल गेल अछि। जलवायु परिवर्तन के प्रभाव सबके विषय में जनचेतना फैलाव उद्देश्य राखि कऽ शुभ प्रसाद शर्मा शुभ यात्रा विश्व साइकिल अभियान मार्फत विश्व के 150 देश में साइकिल मार्फत भ्रमण करता। बृहस्पति दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन आयोजना करैत ओ एहि अभियान के विषय में जानकारी देने छलाह। विश्वव्यापी रूप में देखल गेल जलवायु परिवर्तन आ एहिसँ आनल गेल समस्या के न्यूनीकरण के उद्देश्य से प्रेरित भऽ कऽ विश्व साइकिल यात्रा तय कयल गेल बतौलनि। ओ साइकिल मार्फत नेपाल के झंडा लऽ कऽ Bharat, Bangladesh, Myanmar, Laos, Cambodia, Vietnam, Thailand, Malaysia आ सिंगापुर धरि के यात्रा पहिल चरण में करता आ क्रमशः बाकी देश के यात्रा करता। 5 वर्ष भीतर में विश्व के 150 देश के यात्रा के लक्ष्य राखल गेल अछि। नया वर्ष के पहिल दिन पोखरा के तालबराही आ विंध्यवासिनी लगायत के विभिन्न मंदिर सब में दिन भरि दर्शनार्थी के भीड़ देखल गेल। फेवाताल के बीच में रहल तालबराही मंदिर में दर्शन केलासँ मनोकांक्षा पूरा हेबाक धार्मिक विश्वास रहल अछि। दर्शन के लेल फेवाताल में चढ़ि कऽ तालबराही मंदिर में दर्शन करऽ जायवला दर्शनार्थी के दिन भरि भीड़ रहल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। नववर्ष 2079 शुरू, एक दोसर में शुभकामना आदान प्रदान कयल जा रहा। सिरहा के ऐतिहासिक स्थल फुलवारी आ राजा सलहेशक मंदिर में मेला, हजारों दर्शनार्थी के भीड़। अध्यादेश आइन कऽ प्रहरी भर्ना करबाक मधेशक आंतरिक मंत्री शाहक चेतावनी, बैसाख 30 गते भीतर प्रहरी समायोजन कर अल्टीमेटम। बड़का राजनीतिक पार्टी सब देश के असफल राष्ट्र में धकेल रहल राप्रपा अध्यक्ष लिंगदेनक आरोप। आ नेपालगंज में कार के ठक्कर से 3 गोटे के मृत्यु प्रकरण में दोषी पर कार्यवाही मांग करैत पीड़ित के परिवार आ स्थानीय द्वारा प्रदर्शन। बेस त अपन न्यूज एखन लैत बा पल पल खबर तेज नजर देखैत रहिए अपन टेलीविजन। नमस्कार।